साला तंगड़ी चियार कुत्ता के लूट ढंग नहीं है बाबूजी। कुत्ता के लूट ढंग नहीं है हां बुझी नींद अरे बासल बोला धक सुतल छी नींद बासल में हमर से कहलियो। मर भ गेलिए। हां तू ससुर है खाना बन जेना गेलै। सुतल रह। बन गेलै खाना। पहुन माँ के बिदागरी नहीं होता है। अरे सॉरी के आय? बुझियो कहे नहीं खो मंगला पड़ल रह। अखन तक बिदागरी नहीं भेलै हन। तू तो बुलाबू तहन ने बिदागरी होता है। आय? की कहै छै? कते खिसिया रहल है पहुन माँ, भागे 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 कर रहल है। ये भरि रात के जगरना है। हम जे 4 बजे भोर में सुतली हन, 4 बजे भोर में बाबू ही सुतली के हन। 4 बजे भोर में सुतल, हम तो हे 5 बजे सुतलिए हन। भरि रात बरात के खियाबत पियाबत में हमर देह थाकि गेल हाँ, हन। तऽ सब भरि रात गला लागि जगल गेल है। हमर। हमहूँ भरि रात जगले छियै। हां भोरबा में जाके सुतलिए हम। चल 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 बिदागरी कऽ दै छियै। ओकरो सबके समय है ना बिदागरी करे के। चलो धरा ओकर दी, बाबू चलो। कहाँ दूर फोन कऽ के एक सौ बात कहि रहल है। बात कहे जल्दी करबे करतै। जल्दी बिदागरी करू हमरा बेटा के, ओतऽ जल्दी तऽ- बिदागरी करू। कर कुटुम सब होतै रुकल, जे कनिया आयते तऽ देखबै सुनबै तकर बाद हम जेबै। ओहे ना। आ देखियौ हम सुतल हम तऽ कहलिए सारू भाई के साँझ में बिदागरी कऽ दिए ला, अभी सुतते तऽ बड़ी तऽ आराम से बिदागरी होई है अरे ना। मनसा तोरा टाइम से बिदागरी होते ना। हाँ जैतो जल्दी चल जल्दी चल जल्दी चल। सुकुमार कही के ई तऽ आरो काम चोर हो गेलो दिन पर दिन। हम तऽ हाँ, भेल छलियै सुतल। भरि रात में बरात के इएह खिलेल के छै, इएह चाय पानी नाश्ता खिलेल के बरात के रात में। बड़का बराती के हाथ में लके खियल जल्दी चल न लेट होई है। चलो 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 एमहर आबऽ। बाप रे बाप। आबऽ जल्दी। चल। माय बाबूजी सब कतऽ चलि गेलै? सबके सब लापता भेल है खन। कनिको चिंता फिक्र है कि बेटी के विदाइयो करबै? अरे आँय? अहाँ बड़ धड़फड़ायल छी। हाँ एकटा कहीं अथी धड़फड़ाय आदमी। बाबू देखे छियै फोन पर फोन करे, मैं हमर फोन पर फोन करे जे कखनी लड़की के विदागरी करा के लेबै। अहाँ के बाबू ने ते अबता लिअ, अपने तऽ भागि गेल आधा राति में उठ के। भागतै केना ने? आँय? लोक रोहु मछली दै है खन, अथी कथी कहै खन, अथी कोन मछली कहै से दै है, रैनी मछली दै है, कतरी मछली दै है। अहाँ जे गरई मछली देने रहे बराती सबके खाए तऽ भागतै ने खिसिया के। हाँ तऽ हमरा सबके जे औकात रहतै सेहे देब। जे औकात। हाँ? ऐसे तऽ माछे नहि दितियै, झोरे दऽ दितियै। गेलै गरई हन। मछली के भोज करै हमर लए। बेटी गेलै हन बोलाबै लए, आब जे के होतै? मजा आबै। पाहुन, अहाँ सबके लेल खस्सी एगो कटवा देती से चिकन नहि तेरा। अरे बिना कथी के गाँव जते अहाँ गाँव सबके भऽ देलहुँ रहल ना, तते हमरा सबके करखा हाथ। कथी के गाँव गाँव भऽ गेलै रहल? हन। अरे गाँव गाँव कुछो नहि भऽ रहल, जल्दी विदागरी करू ना। सारू भाई साँझ में चल जैतौं, अभी धूप छिटपिट्टी लागल है। है पहुन माँ के, छिटपिट्टी लागल है। चुप रहू, अहाँ चुप रहू। जेना अहाँ के छटपटी लगतै तऽ हमरो लगलै घर से फोन पर फोन आ रहल है ने। अहाँ अरे, तऽ भोजनो नहि कैलियै। एकरो कम से कम कर नाश्ता कुटुम पानी सब खा लै बिदारी में होतै जे कनिया मनिया के देख कऽ तकर बाद हम विदा हो। हाँ, विदा हो। हाँ, तें ने फोन करै है। हमर नाना नानी मामा मामी मौसा फूफा दीदी जीजा बहिन सब वेट कर रहल है, वो सब घर में जेतै। वएह ना। आँय? ए my, हाँ। आ चल दाइ के चल। निकाल। अच्छा पाहुन, विदाई जल्दी करै निकाल। छी। जल्दी सारा करू। सामान मेहमान। धऽ दियौ। कऽ दै छी। ई सब सब सामान धऽ दियौ। ई सब मोटा लऽ कऽ चलियौ, गाड़ी पर लाथे के है। चलै छी तऽ। अरे गाड़ी पर ई सब केना लऽ जेबै? मोटरसाइकिल से जेबै ना, मोटरसाइकिल से एते बड़का मोटा चक्का लऽ जेबै। पीछे नहि होत, रबर से अच्छा बान्हि देब। छोड़थिन ना, भार में पहुंचा देबै सब सामान, भार में। भार में पाहुन। पीछे से एकटा छोटा मोटा गाड़ी या रिक्शा कऽ कऽ हाँ। पठा देबै। अच्छा, ठीक जे होतै से बाद में होतै, चलू पहिले अहाँ विदागरी हो यहाँ से। जल्दी करू, हमरा सब विदा करू। ई सामान जे बचि गेल अहाँके, हम पाछा से अहाँके 3 रिक्शा कऽ कऽ तऽ भेज देब। ई रिक्शा ना, आँय? बैटरी वाला रिक्शा। अरे ई रिक्शा हो, एकर ई ई रिक्शा रिक्शा ना हाँ, हो ई एकर। रिक्शा। अरे हमरा जेना कहै लए आयत तेना तेना कहबै यौ पाहुन। अच्छा ठीक है, जल्दी विदागरी करू। देखियौ देखियौ जल्दी देखियौ। देखो तो। ए तैयारी भेलै? सारू भाई बैठू ना गाड़ी पर। अरे बैठू ना गाड़ी पर जाओ भाई। मेहमान कथी हुलुक हुलुक मारै छियै? दीदी एकरा छोड़ियौ तऽ। लड़की के पेट ऊंच लागि रहल है, फूलल जेना बुझाई है। ओ खाना खेल पीना के हम, खैले खेल के ना, हम। ओहि खाना पीना खेने होतै। हाँ। राति में जे मछली खेलकै है ना, से गैस बनि गेलै है दाइ के। गरई मछली खेल के तऽ गैस बनि गेलै ना। हाँ, जेना अहाँके बाबू के बनि गेल। तोरे तरह के दुख नहि देबै हमरा बहिन के। ठीक ठीक है, ला। बैठू ना, बैठू। बाबू बाबू ये दाइ ये दाइ ये सहोदरी बेटी के बेटी। खिजाइयो ने मन खराब भ जेतै, फेर हमरा इलाज बारी कराबे पड़तै, ओकर रुपया के देतै? गे बुदनी, गे बुदनी, गे तोरा बिना केना रहबै गे? अरे कोनो चीज के दिक्कत नहीं होय देबै। माय गोर लगै छियै। जीजा ओ जीजा, गोर लगै छियै। बाबूजी गोर लगै छियै। दीदी गोर लगै छियै। चल जीजा। चल। गली की हमरा बहिन के नीक जकाँ रखबै, कोनो तरह के दिक्कत नहीं देबै। अरे कोनो चीज के दिक्कत गोर नहीं होतै। लगाए राखू 100 रुपया। हमरो दे बाबू पैसा। हमरो दू 100 रुपया। गोर लगाए। जा जा, फटल पैसा देलियै। नहीं हो पाउन रखले छली ना बलाज में से पैसा गलि गेलै। ओ घाम पसीना से गर्मी के समय भरि है। जायत लिअ, पेट्रोल हमरो पंप पर। तरफ से 100 रुपया। ठीक है। नीक जकाँ रखबै हमरा दाइ के ज्यादा। कोनो चल, बात बैस। पाहुन बोलता है तो जवाब नहीं दिए। ठीक है तऽ चलै छी। ठीक छै, जा। आराम से जेबै। बाय चलियो बाय। बाबू, अब तऽ दाइ विदाई कऽ के चलिए गेलो। हमरो सबके दाइ विदाई दऽ दऽ, हमहूँ सब सवेरे सकाल निकलि विदाइ? जायब। हाँ हाँ, तू आन बीरान छक, अखन 2-3 दिन रह, तकर बाद जाइहे। रहबै केना? हुआँ चला चली अकेले रहतै? 2-3 दिन हाँ, कैला इसकुल ओकरा चौठारी भेजै तक के। रहतै। आँय? चौठारी तक रह। आइ गे माय, आ तोहर नाती नतनी जे हौ? तऽ तू लेके आइ छी ना कैला? यही पर फोटा नहीं लऽ के अयलै टुनकी वाला सरद हुआ। ओ जी हैकती तऽ हैकती तऽ क्या पोसती तऽ हम। अच्छा क्या ठीक है, दुआरे रहू, रखलियै? ठीक है रहू। अरे तऽ धिया पुता ला हगिस किया ने खरीद के रखै छी? आँय? और बदमाश है धिया पुता हमर। जा जा जल्दी, ई सामान सब धऽ दिअ पाहुन। हाँ धऽ दे। हाँ, ओ ई रिक्शा जाय कऽ कऽ तब भेजल जेतै। हाँ हाँ हाँ। आउ कनि हमरा नाश्ता पानी लाउ ये। बस ई गाछी के ओहि पार जेबै तऽ अपना सबके चौक एतै, आ चौक के बाद जे अपन सबके गाँवे है। पेट में चोट के कथी बाजै छी आज? झाड़ा फिरे जेबै? अरे तऽ झाड़ा फिरे जेबै तऽ दर्द? जा जा जा, ए ये पेट में गैस तैस बन गेल है? ये नहीं, ये गैस तैस नहीं छै। तऽ फेर ओनाहिते दर्द होय लगलै। कोन हेतै दर्द कोने? केना कहिए कि हमरा पेट में बच्चा ये। आइए। हाँ। कहीं पेट में धिया पुता तो नहीं है? की जाने, की जाने, हमरा नहीं पता है का। की जाने, की जाने ना, जखनी से बिदागरी करेलिए तखनी से जे है पेट अहाँके ऊँच लगै छल, तऽ हम कहले कि पेट क्या ऊँचे, तऽ अहाँके घर के लोग कहलक कि जे खेने पीने है ओहि पर पेट फूलऽ लगे है। हाँ हाँ, ठीक है कहलकै। तऽ फेर दर्द अचानक केना भऽ गेल? बाप रे, ये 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 हम कतौ नहीं जेबै जमाई ये, ये हम सही। चल नहीं जाए देखो, जमाई। देखो। अरे सही सही बात बाजू ना, की बात है? ये ओना नहीं करना ये। की बात है हैं? बाप रे। अरे बाजू ना, की बात है? हाँ ठीक है, हमरा पेट में बच्चा है। अरे तोरी के, पेट में बच्चा है? हाँ। एके मतलब अहाँ के घर के लोग सब हमरा से छल कऽ के झूठ बोल के बियाह करेलक हैं? हाँ। ई केकर कहाँ ढील पेट करा के हमरा कपार में साट देलक हैं? जमाई अहाँ के लेकिन छोड़म नहि, अहाँ के छोड़म नहि, अहाँ के बाप के छोड़म नहि। रुकू, अखने हम फोन करै छी, अखने फोन करै छी, रुकू, अखने फोन करै छी। अरे तोरी के, आँय, ई बियाह से पहिले साला सोहागो रात नहि मनेली आ बच्चा पहिले भऽ गेलै कन, ई कोन बात भेलै? अखने हम फोन करै छी ससुर जी के। हेलो। हेलो। हाँ ससुर जी। हाँ नमहान, की हाल समाचार है? बाप के अलहुआ हाल समाचार है। अहाँ जेना होते तेना जे है आम वाला गाछी जे है। कहाँ यो? नकटी वाला रोड नहीं है? भूतहा गाछी में है? हाँ हाँ। की भेल से? वहाँ पर आओ, वहाँ पर आओ, जते फैमिली छली सब गोटा आओ। यो आखिर भेल की अहाँके? भेलै कि एबै तब यहाँ पर बतायब, अहाँ आउ पहिले जल्दी। ठीक है ठीक है, राखू मारा। गाड़ी पंचर भऽ गेलै, आउ आउ। अबै अबै है तोहर बाप, तकर बाद हम तोरा देखबै छी। बाप रे बाप, एते बड़का छल हमरा साथ, आँय, केकर कहाँ ढील पेट करा कऽ आ तब हमरा माथा में लगत साट रोन है के पड़ल। हम तऽ तोरा लऽ नहि जेबौ, नहि लऽ जेबौ, बियाह कऽ लेने ताहिके मतलब की तोरा हम लऽ जेबौ? बाप रे बाप, कहाँ की तुम भऽ जे गेलै बाबूजी? की नमहान जे भूतहा गाछी में से फोन केलकै हन। भूतहा गाछी में? हाँ, कहलकै बाबूजी जेना है तेना जल्दी आओ। हमरा बुझाय कोई गुंडा उंडा घेर लेलकै नमहान के। बाबू बाप रे बाप। ई रास्तो नहीं ठीक है, ई आँय? रास्ता बड़ा खतरनाक है, बुझलियै? अरे हमरा पैसे कनिया हमरा तऽ डर लगे है कि हमर बेटियो ना साथे में है का आई आइ हो साथ में है। हमर छोटकी बहन के कोनो तरह के बात नहीं ना भेलै। अरे कोनो तरह का बात नहीं है तो चलो ना पहले इतने बार चेक किया। अरे तो डंडा उंडा ला लेता हूँ। अरे अहाँ के चुप बे जल्दी जल्दी में छे त चुप की रहू करते नमहान। अहाँ कोना काज केने छी? ओ। नहागे दऽ कऽ छी ना मुते दऽ कऽ छी? शादी में सारा काम हम ही के लिए, हम कोनो तो करे छी। हाँ, हाँ। सब काज अहाँ केलियै हन। कहि दै छियौ हम बियाह लेबै शादी तऽ बेटी के जात भऽ गेलौ वाले तऽ मतलब देख होतै। खतम भऽ गेलौ। सही त कहियो दाई कोनो लूर के अब से मैं लड़ ले, अब से मैं लड़ ले का। आ ओतऽ हमर दामाद के जे जान आफत में पड़ल है। चलू ना, किछु नहीं हेतै। रास्ते में छियै, रास्ते में ना छियै। सारू भाई छियौ। केम्हर है पता नहीं। केम्हर के फोन के, केम्हर कहलकै छान? अरे केम्हर कहल कहो? कहलकै भूतहा गाछी लग। अब तऽ गेलियै बे तऽ भूतहा गाछी। तोरा चलना नहीं होई हो, चलना वहाँ नहीं के- होई हो तोरा। कनकटीपुर से आबै छै न नक्की रोड में है, नक्की वाला रोड में। हाँ तो यह कहे नक्की रोड। है यह है। हाँ। हाँ, यह है। आवाज लगाओ। केम्हर छियै यौ? सारू भाई। माय जे माय बाप रे बा करै छी आँय? केलियो हन सबके फोन आबिते होतो सब आबिते होतो। बाप रे। कहाँ गुंडा? कहाँ है गुंडा? कहाँ है गुंडा यहाँ सबसे बड़का गुंडा यहाँ। एते बड़का राज अहाँ हमरा से छुपा के रखलो केकर कहाँ बेटी अहाँ के ढीर करा के तब चले के हमरा से बियाह करा दी हैं? आ उहो के अखन बियाह भेबे कैल सोहागो रात्रि मनेली अखने दर्द शुरू भऽ गेल बच्चा देख के कथी भऽ गेल हैं? बच्चा के दर्द भऽ गेलै। देख लियौ तऽ देखियौ जा ई हम की सुन रहलियै का? ई की सुन रहलियै? सुनि रहल छियै देख रहल छियै परिणाम आँखि के सामने। गे मौगी, ई की सुनै छौ हम? ई की सुनै छियौ का? हैं? हमरा कैला बोले छी एते बड़का राज कहाँ से पेट भऽ गेलै मौ छौरी के? से बेटी से पुछियौ बाप रे पुछियौ बाप रे बाप। गे ना कतौनी गे केका वाला धिया पुता पेट में हो गे गे बाप रे ए बाप। बुदनी गे की बात पाहुन कहि रहल छथुन? केकर वाला धिया पुता हौ? बोली ना छोरी बोली ना गे बोलही ना बोलही ना। बाप रे बाप। बाप ई भरि भरि दिन। अरे बाप रे बाप रे बाप, कहीं भंडा फूटि गेलै तऽ सबके सब हमरा पर यहाँ पर मारत मारि मारि के चटनी बना देत। हे भगवान बचाबा बचाबा केना होतै हमरा? हमरा तऽ बुझाय कि भरि भरि दिन जे बगीचा में गाछी बिरछी में हाँ। कहीं उधरे नहि तऽ भऽ गेलै। तऽ जे भेलै से पुछियौ के एकर यार भतार है आ केकर बच्चा ओकरा पेट में पड़ि रहल है से पुछियौ। बाप रे बाप कटवा देलकै गे। गे कोइ हमरा सबके खानदान में एहन करम नहि केलक। उठा पहिले उठा उठा ओहि छौरी के। दीदी बाप रे बाप गे ना केकर वाला धिया कतौनी पुता हौ? गे। बोल बाबू के। दीदी गे गे बोल लगे दीदी गे गे तू तऽ नाक कान कटवा देले गे बुढ़िया गे तू केना बेटी के पोसली पाली? हमहूँ तऽ छलियै कहाँ एहन करम कैली? चुपड़ा कैला इते जोर से बोल गे ज्ञान भऽ गेला कुका लागे। बता ना के बता के गे ज्ञान भऽ गेला गे। बता के दीदी तोरे घर वाला क्यों गे? हमर घर वाला गे दीदी गे my गे my. अरे की भेलै केकर वाला बच्चा एकरा पेट में? गे दैया गे आँय? केकर वाला है? एते बड़का बाप रे बाप आई के मतलब जीजा वाला ढीर बड़का नमहन वाला। अरे तोरी के कहाँ गेलै सार सार भाई गेलै कहाँ? गेलै कहाँ? फल फल कहाँ? जा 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 सारू भाई सारू भाई सारू भाई सारू भाई बाबू हो बाबू हो ना गए ना गए ना गए मर गेली मर गेली मर गेली। हे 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 आय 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 आय। ई साली कह कह के साला छाली सबटा खा गेलही आँय? आ मटकुरी में दही पड़ देलही दही पड़ देलही दही पड़ देलही। सारू भाई सारू भाई देखू शांत रहो सब गोटे शांत रहो शांत सरवा कहीं के शांत रहो। बहु हमारा ढीर कऽ देलही तू आ चाली के हमरा से बियाह करा देब तऽ छुटकारा भेट जात भाई नै? देखू सारू भाई बचपन से एकरा लार प्यार दुलार हाँ, हाँ। यहाँ तक कि स्कूल से लऽ जाना हाँ। कॉलेज में लऽ जाना हर जगह हम ही कर लिए। ओ। और गलती से मिस कॉल मार लिए एक्सेप्ट कऽ लेलकै। पोता लकवा धरौ ना हमरा मुंह में दियो मार मार लागल बाबू छलै। हमरा मुंह में बाबू लकवा चारू भाई बताओ ना यौ। ठीक भऽ गेल। लकवा धरौ ना कहीं के हमरा राज होय है यहाँ के। हमर बहिन के जिंदगी बर्बाद करी। आब हम तोरा पास नहीं रहबो, आब तोरा पास नहीं रहबो। तू एकरे लेके रह आ तू एकरे लेके डूब। हम बाबू हम एकरा छोड़ के मर जा। जा जा कतौ के दाई की बोले छी तू? बाबू देख आय, आय, बांध दो। देखू सारू भाई, देखू बान्हल घर आ जलमायल धिया पुता नसीब वाला के मिले छै। अहाँ नसीब वाला छी सारू, अहाँ रख लिया। बुढ़बा छी हम, बुढ़बा छियै की कथी लगे है हमरा माथा पर? देखो तो मूर्ख लिखल की गधा लिखल है। हम एकरा नहीं रखब तो नहीं रखब। अहाँ सब एते बड़का राज छुपा के तब एकरा से बियाह शादी करेली। हम एकरा अखन के अखन छोड़ि रहल छी, हम एकरा नहीं रखब। जकर वाला बच्चा पेट में है से एकरा रखती। सारू भाई, कटिहार से लगे कटिहार तक तो पैसा दै छियौ। नेमान कहाँ जा रहल छी? हमर बेटी के जिंदगी बर्बाद भ जेतै, नहीं छोड़ के जाइयो। जैसा मुंह काला के तखनी नहीं पूछलिए जे जिंदगी बर्बाद हेतै की की हेतै नहीं हेतै। के बियाह शादी करतै? उ जानो अहाँ, जानो अहाँ के काज। हम ई भीड़ पटवाली मौगी के विदाई करा के नहीं रखब। नेमान, नेमान, बाप रे बाप। बाबू, बाबू, हम एकरा पर नहीं रहबो। अब सत्यानाश भ गेलै। हमरा बेटी के भर उजा देलक, हमरा बेटी के भर उजा देलक। आय उहा बेटी बजा कऽ भागि गेलै का। आय अहाँ एक नंबर के अपराधी छी, एक नंबर के अपराधी छी का। बाबूजी अब गुस्सा थूक देथिन, ठीक है ना? अब ये बच्चा के, ये कन्या के हम अपना लै छियै, की करबै? आब करबी करबै कथी? आब करबै कथी? आब अहीं के राखे पर दुनू के। हाँ राखि लेबै, थामि लेबै। कियाकि उ लम्हान तऽ भागि गेलै छोड़ि के। अब गलती केलियै हन तऽ ओकर पछतावा तऽ हमरा तऽ करही ने पड़तै। हाँ। हम दुनू परिवार के सम्हारि लेबै। उठा, सालियो के रखियो, घरो वाली के रखियो। बाप रे बाप, बाप रे। दर्शक बंधु अहाँ सब की तकै छै टुकुर टुकुर? आय देखलियै हमर बेटी छिछियलिया के आइ केहन छिछा बिछा छलै। कुमार बार भऽ कऽ एहन तरहके जब काम करतै, कहीं के छोड़तै माय बाप के? हैं ओ नाके न कटेतै आ बाप के पगड़ी खसेतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर बचिया केलक हँ ओहन गलती अपने सब नहि करब समाजमे एहि तरहके बात, बुझली? नहि तऽ बाप मायके पगड़ी खसि जाइ है, इज्जत प्रतिष्ठा सब पानि मिट जायत, माटिए मिल जायत, बुझलियै? ताहि दुआरे एहन काज भूलो के नहि करब, अपने सब भूलो के नहि करब।